कहलहुँ हँ दुर्गा बेटी, पूरा दुनिया एक तरफ और अहाँके स्माइल एक तरफ। दुर्वा हँसि दियौ कनि, सबके दिखा दियौ हँसि कऽ। एक बेर हँसि कऽ दिखा दियौ सबके। सब कहि रहल छै कि दुल्बा को हँसि के दिखवाओ। एक बेर दिखा दियौ सबके हँसि कऽ। केना हँसै छियै? स्माइल प्लीज, स्माइल प्लीज दुल्बा। ओ छलमा गई क्या? प्रणाम, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दंदना रहल हैब। भोर के स्टार्ट भऽ चुकल अछि दुर्गा बेटी के साथ में। बहुत नीक लागैया जखन सुबह सुबह उठै छी और दुर्गा बेटी एकदम खिलखिलाइत हँसैत चेहरा इनके दिख जाइ छै, बहुत नीक लागैया। ओकर बाद अपन मस्त 60 एम एल के पैक मारलहुँ हँ, जेकि हमर डेलीके रूटीन अछि। आइ कनि लेट भऽ चुकल छलहुँ तऽ जल्दी जल्दी रेडी भेलहुँ आओर नाश्ता करऽ लए बैस गेलहुँ हँ। तब तकमे दुर्गो बेटी कहलखिन हमहूँ छातमे खायब पप्पा। हम कहलियै चलू आबि जाउ। तऽ साथमे दुर्गा बेटी खा रहल छलखिन। काल्हि अन्नप्राशन भऽ गेल छै तऽ कनि कनि किछु किछु चटा दै छियनि चटनी वटनी। अपनेसँ झपट्टा मारि रहल छलखिन पूरीपर कि नहि दऽ दिअ हमरा, हम अपनेसँ खा लेब, ककरो जरूरत नहि अछि हमरा, हम अपनेसँ खायब, अहाँ सब अपन खाउ, हम अपनेसँ खायब अपन खाना, ककरो जरूरी नहि अछि। तऽ दुर्गा बेटीके साथ बैस कऽ मस्त नाश्ता केलहुँ हँ। मतलब नीक लागैत रहै छै जखन बेटीके साथे ने बैस कऽ बात करैत खेलहुँ पीलहुँ तऽ बहुत नीक लागै छै। तऽ नाश्ता वास्ता कऽ कऽ रेडी भऽ चुकल छी हम मार्केट निकलऽके लेल। ओहिसँ पहिले अहाँ सबके एक चीज दिखाबै छी। तऽ हँ, कूलर आबि चुकल अछि। एक्चुअली काल्हि रातिमे जे वीडियोमे लास्टमे देखने हेबै ओ वएह कूलर आबि रहल छलै, जेकि अन्नप्राशनके बाद दुर्गा बेटीके गर्मी बहुत ज्यादा लागै छलै। तऽ पप्पाके कहलियनि कि पप्पा चलू, तऽ पप्पाके साथमे जाकऽ विनोद एजेंसी अछि अहाँके फ्रीडम भवनके पासमे मधुबनीमे, महंथी लाल चौकपर, ओतहिसँ एकटा 75 लीटरवला कूलर उठेलहुँ क्रैम्पटनके, 11:30 के राउंडमे पड़ल। तऽ अब कनि सुकूनसँ बेटी सुति सकैए, बहुत गर्मी छलै ओ रूममे। तऽ ई कूलर रातिमे डिलीवर भऽ चुकल छलै। ओकर बाद मार्केट निकलऽसँ पहिले सोचलहुँ कनि देर दुर्गा बेटी साथ खेलब, लेकिन दुर्गा बेटी सुति गेल छलखिन तऽ कनि हुनका प्यार दुलार कऽ कऽ मार्केट निकलब। तब तकमे नमन बाबू आबि गेलखिन। नमन बाबू जते दिन छथिन ओ सोचि रहल छथिन कि कते प्यार कऽ लियै। हुनका तऽ मने नहि करैत रहै छै कि छोड़ि कऽ जाउ, हमेशा चुम्मा तुम्मा लैत रहै छथिन। परेशानो भऽ जाइ छै, कखनो कखनो कानऽ लागै छै, लेकिन फेरो स्माइल दऽ कऽ चुप भऽ जाइ छै। ओकर बाद हम मस्त अपन धन्नो पर बैसि चुकल छी। हमर प्यारी धन्नो निकलि चुकल अछि मार्केट की ओर, जय श्री राम कहि कऽ। तऽ एकदम धन्नो पर बैसि चुकल छी, मार्केट जाइके लेल रेडी छी। तऽ निकलि गेलहुँ मार्केट। पहिले जब रही कऽ अंशु पे फोन पर, अंशु पे फोन पर किछु किछु काज अछि, ओतऽ लड़काके सिम तिम देबाक छै आओर साथमे एक दूटा रिटेलर पर जाके अछि, किछु किछु प्रॉब्लम छै तऽ ओ रिटेलरके ओ प्रॉब्लम सॉर्ट आउट करैत ओकर बाद खिरहरो आइ निकलैके प्लान अछि। एतऽ देखियौ नीरज जीके पास पहुँचलहुँ, नीरज जी मस्त फोन पर बिजी छलखिन हेँ। आओर देखियौ बचपनके दिन, नीरज जीके काउंटर पर ई राखल छलै जे हमसब बचपनमे उड़ाबै छलियै। तऽ देख कऽ हमरा एकदम शौक भऽ गेल कि आइ फेरो ओ बचपनके दिन याद करै छी। आओर सोचलहुँ कि दुर्गा बेटीके लेल लऽ कऽ चलि जेबै। नीरज जीसँ पूछि लेलहुँ कि नीरज जी लऽ कऽ चलि जायब हम घर, कोइ आपत्ति तऽ नहि? तऽ कहलखिन नहि नहि कोइ आपत्ति नहि, लऽ कऽ जा सकै छी। लेकिन लेनाइ भूलि गेलहुँ। जखन खिरहरसँ लौट कऽ एलहुँ तऽ दिमागेसँ उतरि गेल। फेर घर एलहुँ तखन जखन वीडियो देखलहुँ तखन याद पड़ल, ओहो लेनाइ भूलि गेलहुँ। तऽ देखियौ मस्त खेल कऽ बलून उड़ा रहल छी। निकलि चुकल छलहुँ ओकर बाद खिरहर मार्केट। नीरजो जी साथ छलखिन, हुनको किछु काज छलनि बेनीपट्टीमे। एक्चुअली हुनका सासुर जाइके छलनि अपन, हुनकर सारके बियाह छनि 19 तारीखके आओर हुनकर मैडम चलि गेल छथिन माइके, तऽ किछु किछु सामान पहुँचाबऽके छलै। तऽ ओहो कहलखिन चलू साथ चलै छी बेनीपट्टी, अहाँ जखन खिरहर जा रहल छी तऽ साथमे दुनू आदमी बेनीपट्टी चलै छी। तऽ बस निकलि चुकल छलहुँ बेनीपट्टीके लेल अपन धन्नोपर बैस कऽ। आओर साथमे नीरजो छलखिन। तऽ रास्ता एकदम हँसैत खेलैत बीत रहल छलै, बात करैत जा रहल छलहुँ। ओ अपन साइरके बारेमे बता रहल छलखिन, सरोजनीके बारेमे बता रहल छलखिन। तऽ जे होइ छै जनरली मिथिलामे कि जखन दूगो बियाहल मिलै छै तऽ बहुत किछु नया नया चीजपर बात होइत रहै छै। तऽ ठहाका लगाबैत बात करैत साथमे कोइ रहै छै ने, तऽ सफर बीत जाइ छै बहुत जल्दी आ पतो नहि चलै छै कि केना बीत गेल। तऽ नीरज जीके सासुर पहुँचलहुँ हँ तऽ एकटा नवका दोस्त भेँट भऽ गेल। नहि, भेँट नहि भेल, नवका दोस्त बनि गेल। भेँट भेल नीरज जीके ओतऽ, एगो कुकुर पोसने छथिन हुनकर सार, तऽ ओ दोस्ती भऽ गेल। ओकर बाद नीरज जीके ओतऽसँ, ओतऽ सासुरसँ निकललहुँ हँ तऽ खेरहर मार्केट जा रहल छी, जेकि काफी दिन भऽ गेल अछि खेरहर मार्केट गेला। तकरीबन हमरा लागि रहल अछि कि 20-25 दिनके आसपास भऽ गेल संतोष जीके दुकानपर गेला। तऽ संतोष जीके बारेमे बता दिअ तऽ ई खिरहर मार्केटके डिस्ट्रीब्यूटर छथिन। जेना नीरज जी रहिका मार्केटके, ओनाही इहो खिरहर मार्केटके डिस्ट्रीब्यूटर छथिन। संतोष जीसँ मिललहुँ, बात केलहुँ, किछु किछु काज छलै, ओसभ काज केलहुँ। बाँकी जे हिनका समझाबऽके छलै समझेलहुँ। ओकर बाद ओतऽसँ निकललहुँ हँ घरके लेल, तऽ देखलहुँ एक जगहपर बच्चा सब एना डांस कऽ रहल छलै 52 गज का लहंगा पर। गाना नहि वीडियोमे डालि रहल छी, नहि तऽ कॉपीराइट आबि जायत, एहि लेल गाना हटा देलहुँ, स्किप कऽ देलहुँ हँ, बस वॉइस ओवरसँ काज चला रहल छी। तऽ बच्चा सब डांस कऽ रहल छलै तऽ नीक लागि रहल छलै। चैती दुर्गा पूजा छलै। ओकर बाद जखन निकललहुँ हँ ओतऽसँ तऽ भाइ साहब ZBM के VC के लिंक आबि गेल। अब बीच रोडपर बैस कऽ ZBM के VC कऽ रहल छी, कियाकि कम्पनीके पॉलिसी छै कि वीडियो ऑन कऽ के अहाँके VC करऽ पड़त। अहाँ ड्राइविंग करैत हेबै या किछु कऽ रहल हेबै तऽ VC नहि कऽ सकै छी। ओकर बाद एलहुँ हँ अरेर। अरेरमे कैंटीन छै, सैनिक कैंटीन, ओतऽसँ बौआके लेल डाइपर ताइपर लेलहुँ हँ, जे घरके सामान सब छलै। ओकर बाद नीरज जीके जखन घर छोड़िकऽ आबि रहल छलहुँ तऽ पखरौनीमे ही देखलहुँ एतौ पर ऑर्केस्ट्रा भऽ रहल छलै, जतऽ छौड़ा छौड़ी बनिकऽ डांस कऽ रहल छलै। ओकर बाद ई घर आबि रहल छी अपन मस्त धन्नो पर सवार भऽ कऽ। धन्नो जे बात छै, सब जगह साथ दैए, आइ तक कतहु रुकल नहि अछि। एहि लेल बदलऽके मोन करितो अछि तऽ नहि बदलि रहल छी। ओना हँ, एक वक्त एतै जखन बदलि लेब, लेकिन फिर भी धन्नोके जरूर राखब। ओकर बाद मस्त घर पहुँचलहुँ हँ थाकल हारल दिन भरिके, बौआके पैम्पर डाइपर वगैरह सब किछु लऽ कऽ। लेकिन हँ, एक चीज छै, घर पहुँचते जखन बौआके देखलहुँ हँ ने तऽ दिल खुश भऽ गेल। मतलब कहै छै ने, बेटीके देखलासँ सब थकान दूर भऽ जाइ छै। जखन घर आउ, कतबो थाकल हारल रहबै आओर बेटी मिल जायत, एक बेर ओकर स्माइल देख लियौ या एक बेर ओकरा पास बैस जाउ तऽ दिन एकदम नीक भऽ जाइ छै। तऽ दिन बहुत नीक बीत